तऽ हम लौटि जेबै। अहाँ मंगनीएमे कहि गेलै। महाराज जी एलै? ए, सपनामे देखलियै। ओ सपना और सेंटेंस मिलल जाइ छै। अहाँके सपनामे? हाँ, यहाँ के सपना और हमर सपना एक रंग भऽ जेतै, सेंटेंस मिल जेतै तऽ बात पक्का छै, महाराज औतै। अच्छा, आ कोई नहि मिललै तऽ? तब नहि मिललै तऽ वएह चौकी के पौआ देखबै। की देखबै? कहू महारानी, देखो, कहू कहू कहू। की देखबै? हमर सपना? हाँ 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 हाँ, यहाँ के सपना। ए, हम तऽ कहली सपनामे देखली कि महाराज एलै, ओहिसँ बेसी हम नहि देखलियै। अहाँ जकाँ हम चश्मा लगा के नहि सुतल छलियै। ओ हो हो हो, हमरा तऽ आदत है चश्मा लगा के सुति रहै छै कहीं भी, देह में होश नहीं ने रहै छै। अच्छा चलू, हे सपना के बात छोड़ू, एक काम करू। कहू। अहाँ दरबार में रहो। हाँ हाँ हाँ। ठीक है? ठीक छै। आ कोई तऽ जाके फेरो सुति नहि रहबै। नहीं सुतबै महारानी जी। हाँ। तेहने हमरा भोला बाबा के आशीर्वाद छै ने, कतौ एको रति 5 मिनट टाइम मिल जाइ छै, वही हम गरकि जाइ छी। अच्छा ठीक छै, हम बुझै छी कथी देखलियै आज, कहू? कहू कहू। अरे उनसे मिली नजर। हाँ। हे। हाँ, कहू कहू। महाराज जी ने ने? हाँ हाँ। हम जे देखलियै। महाराज के नाम नहीं लेबो, बड़ मारने हो हमरा। कथी भेलियै? गो मैयो के नहीं कहलिए ने बहू के कहलिए। से मिली नजर मेरे होश उड़ गए, ऐसा हुआ असर, ऐसा हुआ असर, ऐसा हुआ असर कि मेरे होश उड़ गए। उनसे मिली नजर मेरे होश उड़ गए। ए, मंत्री साहब, और बुझली कथी देखलियै? और की देखलिए? जब वो मिले मुझे पहली बार, जब वो मिले मुझे पहली बार, हो गया उनका आके प्यार। पास ही बैठी एक पल वो, फिर भी हो गया उनसे प्यार। और जब वो मिले मुझे पहली बार, हो गया उनका आके प्यार। पास ही बैठी एक पल वो, फिर भी हो गया उनसे प्यार। ओ छाए वो इस बदन, छाए वो इस बदन, छाए वो इस बदन कि मेरे होश उड़ गए। उनसे मिली नजर, मेरे होश उड़ गए। घर में आए एक मेहमान, दिल में जगाया तूफान। दिया दिया, नहीं मारूंगा। इधर आओ, आओ, इधर आओ। दिया दिया। महाराज, पोखरियाबै छियै एहि ले, बुझलियै ने? जाड़ होइ छै। जाड़ होइ छौ? आ यहाँ के देखै छियै तऽ आओर जाड़ भऽ जाइ छै। जाड़ होइ छौ? एक तऽ यहाँ बड़ सुर्रा लगै छै। ए सुन, कहै छै अते लग में, लग में, लग में नहीं मारबो। हर के चीज कथी ले आते? लिअ नहि हर कब, आब हर कबे ने कर। ले आते। समाचार सब ठीक छौ ने? नहीं, तुम्हारा बाप है। हमारा बाप तो कब का साफ है। साफ हो गया। तो अतने दिन में नहीं चिन्ही छी? कान से लोग चिन्है छै कि आँखि से सुझै छै? अच्छा सुन, समाचार सब ठीक छौ? बढ़िया छै, बढ़िया छै, सब बढ़िया छै, सब कुशल छै, सब आनंद छै। अरे नागरिकता यहाँ के बनबे के ए सुन, कहै छौ, सुन न, कहै छौ, ई मोछ के डिजाइन कहिया से बदल दे? महाराज, हम दिल्ली देश के मंत्री साहब छिए। तू मंत्री साहब छी? हाँ, मैं राजा हूँ, किसी देश का गुलाम नहीं और किसी से गुरु मत से मुझे कोई काम नहीं, इसीलिए थोड़ा थोड़ा रख ले। अच्छा अच्छा। वो भाई एतऽ छोड़ै छै। अच्छा सुन, हरक नहीं बेसी, नहीं तो झटबो। अच्छा सुन, अच्छा ई कह दे, तू नीक छ ने? बेसी चमक नहीं ने। अच्छा तोरा मेलो देखा देबो। सुन, पहिने हमर काम कर। अच्छा ई कहते, पहिने महारानी कतऽ छौ? कथी भेलो? हमरा से पूछे ले आबै छियै महारानी कतऽ छै? जाओ ने, यहाँ के काम ये, यहीं जाओ। ए हम यहाँ के के छी? रे, जे कहै छी ततबे बुझ। ओने नहि करै छियै तऽ ओने जाइ छियै, ओने नहि करै छियै तऽ चौकी के तर। ए। हाँ महाराज जी। एना कर। हाँ। महारानी छौ ओहिठिना? हाँ हाँ, छै छै छै। जाके ओकरा कहि दही से महाराज आयल छै। महाराज आयल छै। हाँ। जाके कहबै? एहिठिन से कहि देबी। नहि, ओतऽ जाके कहबै। जो जो जो। महारानी जी, महाराज आयल छै कि ने? हाँ। ठीक छै, जा रहल छी। लेकिन महाराज, अहीं जेबै तऽ नहि हेतै? तू ओहिठिना कथी करबी? भात खाय लए आयल छी? हम एतऽ दही सुर के लिए छी। रौ, देसी बेसी दही नहि सुरल तऽ फेर तोरा टीवी बेमारी जोर भऽ जेतौ। ठीक छै। गौ बा। महारानी जी, महाराज आयल छै, बुझलियै ने? यहाँके बजात तऽ नहि बजाउ, नहि बजू एको रत्ती नहि। कथी लए बजबै? ओ यहाँके के छियै? मारैए, पीटैए, कुछो करैए। ए अहाँ कथी बजै छी? फोन में, फोन में, फोन में फोन छलै ने, फोन चलि आबै छै हमरा ओ घर। फोन आयल छौ? हाँ हाँ, घर से फोन चलि आबै। खबर केलही? हाँ हाँ, खबर के लिए। कथी कहलकौ? कहलकै आबै छियै, आबै छियै, आबै छियै। अच्छा ले, ठीक छै। ठीक छै, ठीक छै। महारानी केसिया। गई, हमर के छी हल्ला करै छै? महारानी हमर के स्वयं छी? बादशाह सुल्तान अहाँके भवन में आयल अछि। इम्हर आउ। गई गैया, हम कहै छी आवाज दोसरे के लगै छै गो। देखलियै तखने से दुखाए लगल। तोरा नहि दुखै छै? हमरा तऽ एकदम दुखबै छै हो। हमरा डॉक्टर लग लए चल, गोटी पिया दीह आ सुइया के भोंकि दीह। महारानी। मंत्री साहब हे। की? जाके अहाँके कथी कहने छलियै? जाके अहाँ कहि दियौ, हम ककरो से बजै लए नहि चाहै छियै। झूठे हमरा कोई महारानी महारानी नहि हल्ला करतै। ओ जा जा, काल्हि आबियै जा। आइ शनि छियै, बंद छै कोटा। आइ तोहर जा जा, काल्हि आबियै। मति खराब भऽ गेल छौ। मति? हाँ, फेर इलाज करऽ पड़तै। नहीं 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 नहीं, इलाज तऽ इलाज नहि करऽ पड़तौ, जे कहै छौ ततबे काम कर ने। ले, ठीके छै, कहू। कथी कहलकौ? कहलकै नहि बजबै, जाके कहि दियौ ओकरा, नहि बजबै, के ओ छियै। नहि बज। आ कने बजबै के लेल में कने प्यार से जाउ ने, प्यार से, दुलार से, संगी आँय? अच्छा लाए। हमरो ये हमरो साइर ये रुसै छलै ने, हमरो परिवार रुसै छलै तऽ अहाँके नहि मानै छलै। मिले आके, मिले आके कने प्यार से, प्यार से महाराज, प्यार से, दुलार से, मलार से बजाबू ने। अच्छा अच्छा बुझि गेलियै हटा, बुझलियो बुझलियो। रानी खेसिया ए हम कहै छी हम नहि इम्हर बजाब। सुनो, ए इम्हर सुनो, इम्हर सुनो। की बात? हम नहि बजबै चाहै छी, जबरदस्ती बजेबै? साफे नहि बजबै? एक रात नहि बजबै हम। एको रति नहि? एक मिश्री तऽ बजबै नहि। कनियो ने? एक पल नहि बजब, बिना मतलब के सर सर कर लेलियै। हम ही बिना मतलब के टर टर करै छियै। ए इम्हर सुनो। कहली ने हमने बजाओ, चुपचाप रहू। गोइंग एक रत्ती ने बजे के। साफे ने अहाँ बजबै सएह ने? नहि बजबै हम। साफ ने? अखन हम बिसरि गेलियै अहाँ से बजबै। आँ ओहि दिन जे मारि के चल अखनी तक दुखाइ छै, फिर हम इएह काम कर ले जेबै? अखन तक दुखाइते अछि? नहि दुखाइ छै। अच्छा दुखाइ छै तऽ कोनो बात नहि, ओकरो दवाइ छै, ओकरो दवाइ है। चुपचाप नहि बजै छै। साफे नहि बजबै तऽ मास्टर चलो तैयारी भऽ जाओ। नहि बजतै, हमहूँ आइ देखै छी केना नहि बजैया। कनी बजियौ ने सजनी गुलाब कहिए, कनी बजियौ ने सजनी गुलाब कहिए, फूल झर झर अहाँके सिंगार करैए, फूल झर झर अहाँके सिंगार करैए, कनी बजियौ ने सजनी गुलाब कहिए, बजियौ ने सजनी। ओना क्या करै छियै? ए पुलिस गोइंग। अरे पुलिस तोहर नाना छियौ, कहैत आबै ला कोन पुलिस अबै छौ? ए मंत्री साहब, ए तोरा कहली बंदूक ले हरदम लेने रहै छै, कहीं फायर बजे तऽ केना कथी हेतै? ए मुजीरा, तोरा कहै छौ कथी करै छै कथी? हे देखै छी कते खुशामद करै छै, देखी तऽ डायरेक्टर। की करबै? ए हम कौना बजबो? देखो दुनिया के देख दुनिया के खबरदार। अरे बंद करू, ओना किया करै छी? हाथ टूट जेतै, तते जोर से केना खींचै छी? हम कहै छी हम नहि बजबै तऽ केना जबरदस्ती बजलै? गोइमे। एकटा कहावत में छै जे कोरा मारि तू लेलह सम्हारि आ फूलक मारि से उठे जुआरि। ऐं ओहि दिना ओते कोरा लऽ कऽ झाँटलियै से सम्हारि लेलकै, अखन फूल के माला लऽ कऽ जे कनिये चोट लगत बाप रे जुआरि उठै छै। साफे नहि बजबै। एक रात के मरबै, एक रात हमरा सब तऽ बुझै थोड़ा। कथी कहै छौ, कथी कहै छौ? पीस देबै? केला केला घर में आटा सटि गेल छलौ से? आँय ओ तब हाथे मुसले चललेगा। हे मिल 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 छै ने। हाँ। एहि नगरे नगरे में सबठे मिल खराब भऽ गेल। हे अरे, यही नगर के मिले खराब भऽ गेल छै। पूरे। तऽ हाथे से चल लेगा किसान। और अच्छा ए हरिया ए। ए मंत्री साहब। कहै छौ? ए कहीं ने 2 दिन से आ चले छै हथरोटी है। ओहो ओहो ए सुन, अच्छा तू सेट लगता ये राधा राम गुना करबई ओ ये राधा राम ओ हम तो आहारी जिंदगी कोना कटबई हो, हम तो आहारी जिंदगी कोना कटबई हो, हम तो गो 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 मंत्री साहब गए देखियो त दोस रंग नहीं लगैया जेना मौसम खराब छै। मौसम खराब छै, बिजली चरकै छै। बकमुची हम कभी कथी तू कहै छी कथी बिजली चरकै छै से कहै छियै कथी छै रौद का ओकरो डर छै कि नहि डर छै? अच्छा। ए हमरा केहन लगैया ई जे देखै छी सुनै छी लगैये सपना। गैया गई मोछ वाला के बाप के कखनो विश्वास नहीं करे के चाही। ई जे देखै छी ई जे देखै छी सुनै छी लगैये सपना। ई जे देखै छी सुनै छी लगैये सपना। हम ओकरा बिना जिंदगी कटब कोना, हम ओकरा बिना जिंदगी कटब कोना। ए तोरा कथी छौ? गोबा माँ गौ तुतना लागि जाइ छै हमरा। तोरा देखै छियै तुतना लागि जाइ छै या फूटै लए डर होइ छै थुथना, ताहि दुआरे। हँ, हँ। ए तोरा कहै छौ ने, तोरा कथी कहलियौ? तू हटले ना फेरो, नहीं तो फेरो तू पिटेबी। आए मंत्री साहब, हम कहली अते दिन पर एलै हँ, जिलेबी के रसगुल्ला के भार लगेले हेतै तऽ छुच्छे हाथ गेल छै यार। ए सुनो। हाँ। लग में जाओ, आते जाओ, आते जाओ। कहियो ने कथी कहै छियै? आब नहीं मारब सएह ने। हाँ तऽ कथी कहै छियै कहियो तऽ? अहाँ कहै छियै जिलेबी के भार। हाँ। आब एबै तऽ जिलेबिये के भार लगेबै। कथी लगेल छियै? आब अहाँके फल फूल के भार लगेल छै। ओहिमे ई कथी छियै ये? ई छियै फल। ई फल छियै? हाँ। ई अहाँके के देलक? ई देलकै बाबाजी। बाबाजी गइमे गइमे ए कहै छै फल बाबाजी देलकै ए आ अहाँके बाबाजी के बात पर कहिया से विश्वास हुअ लगल? कते बाबा के कारागार में बंद केने छियै? जहिया से ई फल देलकै ने तहिया से विश्वास छै। बाबा के बात पर विश्वास है? हाँ। अते बाबा के जे बंद केने छियै? जाके देखिए तो छै एकोटा। सबके खोल देलियै? सबके खोल देलियै। ई फल बाबा कथी लए देलक अहाँके? पहिने ओतऽ हरकल फेबै तब लग में जाओ तब पूछू। लग में तब कबाली। आई नगरीता टोली जाके से नहीं अंतर्वार्ता नहीं लिया। ई फल देलके बाबाजी। हाँ। बुझलिए, आई फल खेला से की हेतै फल खेला से? बाल बच्चा भऽ सकै छै। ए अहाँके दिमाग खराब हो गेल। हमर दिमाग नहीं फल खराब। खेला से कहीं बाल बच्चा हेतै यौ? केना अहाँके बुझाइ पड़ैया सब? ये नहीं कोई अहाँके ठकै ला भेटत, अहाँके अबै ठकै ला भेटलियै। ए अतेक दिन पहिने खाली ठकै ई खाली। ठकै वाला बात नहीं छै। अहाँ ई फल लिअ। अच्छा। आ भोजन कऽ लिअ, ई फल हम खेबै तऽ बाल बच्चा हेतै। हाँ। लौ तऽ। लिअ। अच्छा, आब अहाँ हाथ लौ। ई फल अहाँ, हाँ, ई फल लिअ। आब की करबै? अहाँ हमरा देली, हम अहाँके दऽ देलहुँ। अच्छा। ई फल लेने जाउ। अच्छा। आ बहिन कमलावती के खिया देबै, अगर ओ खा लेतै ने, हाँ। ओकरा धिया पुता भऽ जेतै। अच्छा। ओहिमे हम खुश बना देबै। ए ए, सुनो, ई फल दोसर के लिए मैं नहीं अछि, मात्र अहाँ के लिए। ई फल खाली हमरा खातिर छै? हाँ। कि अहूँ जदिन जाइत नहि छियै? अरे, औरत छियै, लेकिन जकरा नाम से फल भेटल छै ओकरे बाल बच्चा भऽ सकैत अछि। गए। दोसर किनको नहि हेतै। ई हम खेबै तऽ हमरे टा हेतै? हाँ। आ कनि मंत्री साहब के खिया दियौ तऽ। खेली रहो। अतेटा उमर हमरा भऽ गेलै, लेकिन ई हम कहियो ने देखलियै जे फल खेला से धिया पुता होइ छै। महाराज, 1 किलो में तऽ 8-9 टा चढ़तै। हमरा मौसी के धिया पुता। तोरा मौसीए खातिर गेल छलियै? ए, एम्हर सुन। आ कथी कहै छियै? ई फल लिअ, भोजन कऽ लिअ। ए, अते दिन के बाद तऽ एलियै, कहै छै फल लिअ, भोजन कऽ लिअ। पहिने ई बताओ। की? बियाह तऽ भेलै तऽ सब दिन झगड़े होइ छलै। हाँ। आ कहियो खीर खवन भेलै या? आ अपना हाथ से फल खियौन कऽ देबै तऽ कथी भऽ जेतै? ए, आब बुढ़ारी में अहाँके मन बदलैया? गए ने मारे, अखन अखन बूढ़ भऽ गेलियै? कोना धिया पुता भेलै है ने, बूढ़ भऽ गेलियै? अरे बा। आ अपने हाथ से खिया दे ने। नहीं यौ, जकरा धिया पुता नहि होइ छै ओ बूढ़ नहि होइ छै? रह दे, तब नहि खेला। अच्छा, एम्हर यौ अकठाबै छै। अच्छा, लिअ लिअ, लिअ, ले, ई फल लिअ। अपने हाथ से खिया दिए ना। हमरे हाथ से खेबै? तब ककरो हाथ से खेबै? अच्छा, लिअ। एना में घुरि के खबर तऽ मुँह बाबू तऽ। देखी तऽ। चट सिन। जतने का मुँह रहते ततने का बाबे, कतने मुँह के ना। फल के अनुसार से मुँह ने बाबा पर। ए, तऽ जतने ततने ने बाबा। तऽ फल कते टा के छै अनुसार से। अच्छा, लाउ। अहाँके की मन यऽ? दू दू मुना के पिए वाला छै दसमुला रिस्ट। एके बेर खा लेबा। एके बेर। अच्छा, खिया दियो तऽ। अच्छा, लिअ। देखी तऽ, ओते ऊपर में चुम्बै। कनि लपकल नहि होइया? अभी जे मान और फाइन जेबा। कनि एरी खा के देखी। गई में आई अखन लसक के। अच्छा, लिअ लिअ, लिअ, लग में लिअ, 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 लिअ। खा खा खा, सरासर खा, धमाधम, एकोटा रहै नहि। गई में। मर की भेल? घुमो घुमाओ, गई में, गई में। ए, की भेल, की भेल? गई में। मर केना भेल, केना भेल? ओ, ये पानी लाओ नहीं आए। हैं? ये पानी दिया रे। रे रे रे, पानि लगैया। गोपा। हमरा कोनो दोसर काम नहि छै की? गई, कथी दिया? ये जल्दी नहीं हमें आए। ओए मियां, ए, आब नहीं खेबै, आब नहीं गो। ए। महारानी जी, सौंसे खा लियौ। आधे खेबै ने तऽ आधे धिया पुता है। जाय। आब नहीं खेबै हम जो। नहीं नहीं, पूरा खा लियो, पूरा खाओ, पूरा खाओ। ओके, नहीं क्या लगे छै? अच्छा, हे, दवाई छे, दवाइये जाके लगते ने। कथी अहाँ के मने मीठ लगते है? सब आधा खेबै तऽ टांगे टा हैत, हाथे टा हैत। ऐ, दिमाग खराब करे छै। अच्छा, पूरे खाओ, पूरे खाओ। सब चीज खा लेबै, आते देखे हाल। जमा खाओ, जमा। जमा खा लेबै। जमा नहि तऽ कथी? हमरा एक दिन आधा काल्हि खेबै। नहीं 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 नहीं, काल्हि खाय वाला नहीं छै ई, बुझि के दियौ धमाधम। हे। हाँ, कहू। फल तब खिया देलियै। हाँ। अहाँके बात मानि लेली ने हम। अब एक काम हमरा कऽ दिअ तऽ, कनि हमरा गोड़ हम लेके झुला दिअ तऽ। नहि झुला देबै? अहाँ बता देलू आ। हम बता रहलियै, अते दिन के बाद ने हमरा मन भेल जे गोदी में झुला दी, कथी भऽ जेतै? अहाँके मन जय मंत्री बांध तऽ झोला। नाम हे, तू चट ने को क्या पाछू चल तू, बीच में धस धस करे छी। आय अपना कोरा में लके हमरा झुला दियो। ए। ओइ झूला में नहीं झूलबे हम। हमर गप सुनू। हाँ। काल्हि भिनसर में ई दऽ के जे निकलबै, चलऽ जात लोक। मरलो कथी कहत अपना घर में कथी गजरी अहाँ तऽ सबसे पहिने हमरा बदनाम करब जे कहते केहन मरद छै हे! अहाँ कोना में झूला झुलबै छी अहाँ काल्हि भिनसरे घर से निकलबे नहि करब आइए। हाँ। अहाँ जते मारि के चलि गेलियै तऽ हमरा बदनामी के डर नहि छलैया जे केहन मर्दबा छलै मौगी मारि झड़ता। ओ, आ यहाँ के बड़ लाज होइया ए मछवला मुनसा। ए। अपना अपना तऽ लाज होइ छै, हमरा नहि दुखाइ छलैया। ए, अच्छा अहाँके झूला झूले के इच्छा है? हाँ, आइ झूला झूलबै। झूला झूलबै। हाँ, बिना झूले नहि छोड़बै। अच्छा नहीं मास्टर साहब, आओ हाथ तू आबू से आइ गोदिया में आ झूला दिया। गोदी में आए। घर टूटि, घर टूटि, घर टूटि गेलै गो। आइए तऽ दुखाइ, आइए देखियौ ने तऽ टूटि गेलियै। एतऽ दुखाइया, एतऽ दुखाइया, एतऽ दुखाइ छै, एतऽ दुखाइ छै। कहै छी भोरे भोरे एहन सपना देखलियै, धक दबा नींद टूटि गेल। ई भोरका सपना झूठ होइया कि साँच होइया? जे हमरा कहि के गेल कमलावती, हम जाइ छी तपस्या करै लए। ई मर्दबा कोन तपस्या करऽ गेल? एते एते दिन में भक्तिये भजन बनै छै, तपस्ये करै छै। ई हमरा आँखि में धूल झोंकि के चलि गेल जे लोक निपुतर कहैया। भोरे भोरे हमर कोई मुंह देख लिया के जे कोन निपुतर के मुंह देख लेलियै जे भरि दिन हमर जतरा खराब रह। एहन विरोध से मर्दबा जे न रहब उ टोला ने सुनब ई बोला, जाके कतौ एकांत में रहब। बाबाजी बनि के निकलि गेल, ई कतौ मंदिर मठ में बाबाजी बनि के रहि गेल। ई आब घुरि के नहि कि मर्दबा ई हमरा भवन में आब। आब एकरो से हमरा दिल मन टूटि गेल, ने रहब ने हमरा लोग बझनिया कहत। मंत्री साहब के कहि दै छियै, हमहूँ चलि जाइ छी। अरे पियावा हमारा जोगी रे भोले।